हम दुनू डुबी लगा, मोबाइलो डुबी लगे। चल भाई, 1 2 3। जबरदस्त ई पोखरि छै एकदम। कैमरा नीचा से देखो, ई नजारा देखियो केहन जबरदस्त छै। देखै छै, ई छै पोखरि कुमारी। कते दूर जेबो से? चल परसेंट देखै छियै, उएह जमीन पकड़ि पकड़ि जाइ छै। देखियौ, भऽ गेल। चल, उल्टा कोशिश कर। उल्टा हेलनाइ सबसँ इम्पोर्टेंट होइ छै भाइ। अगर धोखाधड़ी डूबऽ लगलहुँ तऽ साँस लै लए उल्टा हेलनाइ सबसँ जरूरी छै। पानि काफी छै, बहुत डेंजर पानि छै। ई छै गाँव के असली मजा, देखियौ। ठंडा। पानि देखियौ कते छै, लबालब भरल छै आब। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी स्विमिंग पूल, गामके स्विमिंग पूल, मतलब पोखरिमे स्नान करै लए। और एकटा गाँवमे ई आनन्द अलग होइ छै भाइ सब संगे। तऽ चलू, चलै छी स्नान करै लए। एहिमे जायके छै तऽ पैरे जेबै। और ई सामने वाला पोखरिमे नहि, बड़का पोखरिमे स्नान करै जायके छै। लीची देखियौ अहाँके आब पकतै। कौआ सब आब ओना खेनाइ शुरू कऽ देलकै है, लेकिन चलल जाय। एहिमे नहि स्नान करबै। हमर सबके घरके बगलमे दोसर पोखरि छै और बड़का कुमारी, ओहिमे स्नान करबै। उएह देखियौ, तैयार है जे गमछा ओढ़ि कऽ तैयार छै। हुए चलल जाय। बचपन में पोखरि में नहाय कते मारि खाइए अपना सब। बहुत। छरपिटा दिया घर में। कचका करची। चोरा के नहाइए या घर पर मारि खाइए। लाइनक तार। कियाकि हेलै के सीखै दुआरे, हेलनाइ सीखै दुआरे। आइ के डेटमे बहुत आदमीके हेलऽ नहि अबैया, लेकिन ई सिखबाक चाही, नहि तऽ कहियो बाढ़ि आयत, पार भऽ जायब। छै हमर सबके स्विमिंग पूल। एकर साइज देखियौ, 20 बीघाके स्विमिंग पूल छै और एहिमे स्नान करबै। पोखरिमे एकटा नियम छै जे कोनो मवेशीके अहाँ स्नान नहि करा सकै छी और कोनो उल्टा पुल्टा गन्दा गुन्दी चीज, कपड़ा नाला नहि डालि सकै छी, कियाकि ई दुर्गा मैयाके पोखरि छनि, तैँ एकर पानि अहाँके एकदम साफ भेटत। देखियौ, सब विचार केलहुँ जे कतऽ कूदब पोखरिमे की भाय, तहन कूदब। पहिले याद अइ जे दुनिया भरिके लोक रहै छलै। हमसब 10 आदमी, 12 आदमी। अखनो छथि, लेकिन किछु किछु अहाँके बेलगौना भऽ गेल छथि, घरमे घुसि आयल छथि, लेकिन नहेता नहि पोखरिमे तऽ इन्फेक्शन भऽ जाइए। रे गोबर अबितौ तहन ने बुझतियै। तऽ प्रवेश कयल जाइयो। चल। चलू, देखियौ, प्रवेश डन। भाई आ जाओ। मार भाई, तनी डुबी मारि ली, डुबी मारी ने, ठंडा लगतौ। ठंडा पानि छै। एक बेर मारिए तैयो। की कहै छै, गंगाजल शीत शीत कऽ लै छै ने। कहीं ने ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थां गतो यः स्मरेत पुंडरीकाक्ष च वाहि जा भयंकर शुचि बीच में शुचि छै उड़ा छिटले। देलियै। ये सही कहलियै रे घोचू? कमेंट में बताओ तो मंत्र सही छै कि नहि। बहुत नीक एना कऽ वेल। चुभकै लए एलहुँ हेँ पोखरिमे, चुभकै लए। पहिले बच्चामे कहू, चुभकै लए गेला है पोखरिमे, कुछ जाइ ने। खेने छी पोखरिके पानि लए, बड्ड मारि खेने छी। खुदी ने। हूँ? आधा पानि गेलै। कम छै, कूदल तऽ नहि हैत, लेकिन एना डुबकी वाला मारी तऽ कहै छै। डुबकी। एना वाला आओर आगू जाय पड़तै तखन हेतै। कते दूर ता डुबी मारल नहि एलौ एखन तक, डुबी मारि कऽ आगाँ बढ़ल। हूँ, कतौ तक चलि जेबो। ए मारता तोरा, एको दिन हेतौ आगाँ बढ़ल। चल, आइ प्रूफ दऽ दै छी वीडियोमे हो। पहिल बेर जो साँसो हेबे करतौ। चल चल, देख लियौ, एतेक डूबलै या एकरा ई सब नहि अबै छै। आ देखो, पैर देखाए गेलै, तैयो चलि जायत। आब कनि सिखलक है बुझाइ जो डकैत सिखले है रो। गंगा जी में नहाते हैं, इसलिए सीख गए हैं। वो तो पूरा कॉपी कर करना। तऽ वेल बनै छै रे, देखियौ ओकर मनुष्य होइला धर पर आयल रहे। कते के बाजी लगेबी एहि बेर? बाज, हम एहि काज से करै छी। आईफोन दऽ देबो फ्री में, चल। ई तऽ हमरे अछि। चल। कते दूर डूबे वाला ने? हाँ, डूबे वाला। के ने हैं? हम गिनै छियौ। गिने का छै, देखी कते दूर जेबो से। चल, देखियौ ई कतऽ जा रहल है। माटि पर जे छै जमीन पकड़ि पकड़ि कऽ आगू जायत 100%। देखै छियै, उएह जमीन पकड़ि पकड़ि जाइ छै। देखियौ, भऽ गेल बस। देखियौ, अहाँ से आगू छलहुँ। हारि गेलहुँ। अहाँ टेढ़ो भऽ गेलहुँ। अहाँ हारि गेलहुँ। कोनो फायदा नहि। हम ओतऽ गेल छलियै, ओतऽ ओतऽ तक। तू ऊपर से ई ई जे छै जमीन पकड़ि पकड़ि कऽ चलल है। कथू पकड़ के चले? अंदर में चले छियै ने, जमीन पकड़ी के ईंटा पकड़ी? हम तोरा से आगू चलि जेबो एना मे। केना में जाहि ने, डूब के मरि जेबै तोरे में। क्या मरब? वीडियो में ओ तऽ वीडियो के ओहि लिंक टाइम में डालि तऽ दै आयल छी comment छलियै। में। लिंक में देखबै, एक आदमी बचि मरि जेतै। नहि, हमरे ओहि दुआरे टाइम में- जीबै छै ने, मरि ओहि गेल। टाइम में आयल। अब अहाँके बीच में चलि गेल छी, बीच में जा रहल छी। चल भाई चल। देखियौ, पूरा बीच में आबि रहल छी। उल्टा हेलै छी। देखै छियै केहन जबरदस्त ई पोखरि छै एकदम। कैमरा नीचा से देखो, ई नजारा देखियौ केहन जबरदस्त छै। देखै छियै, ई छै पोखरि कुमारी, ई छै गाँव के असली मजा। देखियौ ठंडा पानि, देखियौ कते छै, लबालब भरल छै आब। ठंडा। ई पोखरि के नामो तऽ बताही भाई। कुमारी पोखरि तऽ कहलियै अपन सबके, दुर्गा स्थान के। रे भाई, आब पानि खूब छौ इम्हर। वाह, चौपै छौ तखन जे भोकरा पकड़ि ले भाई। डूबि जेबै, डूबि जेबै, मोबाइल लइए कऽ। एक हाथ से देबै वाला छै, खसि पड़बै, डूबि जेबै। काटै छलियै, माछ पकड़ि लेलकै। देखियौ लात कोन माछ करे। भए गेलौ, भए गेलौ। देखलियै उड़ैत वीडियो में, देखलियै, भगलो। उज्जर रंग के हम छलै। पकड़ेंगे, फिर से पकड़ेंगे। पागल हो गेल। हम दुनू डूबी लगा, मोबाइलो डूबी लगे। चल भाई, 1 2 3। देखलियै, देखियौ कनि उल्टा हेलनाइ देखबियौ ने लोक सबके। कते कने आबै छै। हँ, तकर बाद हमहूँ देखा देबै उल्टा। देखियौ, ई बहुत रिलैक्स भऽ कऽ अहाँ हेल सकै छी एहिमे। देखियौ दू बॉडी तरहके छता छै, देखियौ। हैया बॉडी छताइत रहत। देखियौ, एकदम अहाँ आरामसँ ई ई वाला हेलनाइ आरामसँ हेल सकै छी। ई अहाँके बॉडी एकदम रिलैक्स रहत। देखियौ, छता रहल छै। ई सब अहाँ गाँवमे रहबै तहने अहाँ सीख सकब। स्विमिंग पूल ई सबमे कनि मुश्किल होइ छै, बाकी सीख जाइ छथिन लोक। चलू, उल्टा कोशिश करू। उल्टा हेलनाइ सबसँ इम्पोर्टेंट होइ छै भाई। अगर धोखाधड़ी डूबऽ लगलहुँ तऽ साँस लेनाइ, उल्टा हेलनाइ सबसँ जरूरी छै। पानि काफी छै, बहुत डेंजर पानि छै। आह, तोहर दाढ़ियो पानिमे हेलै छौ भाई। बहुत डेंजर सीन आबि रहल छै, काफी पानि छै। उल्टा हेलनाइ बहुत जरूरी छै सीखनाइ। सबसँ रिलैक्स में, हाथ में कोई ताकत नहि लागत, आरामसँ अहाँ हेल सकै छी। अखनका लोक सब पानिओ भयंकर छै। पानि के तऽ जोड़ा नहि छै भाई। भयंकर पानि छै। मौसम हिसाबसँ नहायके मतलब 2 देखी तऽ घंटा पानि। नहि, 2 घंटा नहेबै भाई कम से कम। पानि वाटर के मोबाइल के टाइम एक घंटा छै पानि के अंदर में। कोनो बात नहि, एकर बाद राखि देबै, तकर बाद खाली छपर छपर करबै। बारिश होबऽ लागल, पानि भऽ रहल है। देखियौ, सिखा दे एकरा, एकरा एक ईटा मारने। तू बचे रे छै हैं? हे, ओतऽ मार लिया, ओतऽ छै। लाइक कहूँ जाए, उल्टा चली ना जेबै। आब तोरा हम जे तंग करबो ते अभी चलू ना। आ चल, तोरा हम तंग करबो कनि कनि के लग कुश्ती वाला। डब्ल्यू डब्ल्यू जो डब्ल्यू डब्ल्यू। पीछा बदली चोट लगा खाली। एकरा बहुत टेंशन छै। जान छलै पूरा ताकत। ठीक लागै छै रो, दुपर नहि भगले बेसी ले। देखियौ, मौसम शानदार छै, मेघ लागल छै और पानि एकदम ठंडा रहै, तें नहायमे मजा आबि रहल छै। आ ने तऽ ब्लॉग में तऽ बुझाइ छियौ ने, 8x zoom रहत, एक नंबर वीडियो। वीडियो फटलो नहि ने? जय माँ भवानी। नहि फाटि सकैए। चला, ऑन छौ वीडियो? हाँ। राधे ऑन अभी अभी। हाँ, देखे पर मार लगलो। गलत खेले छी तू, गलत खेले रे। तोहर पीठ पर मांस गिरलो भाई। ओ हो हो हो, 2.5 किलो के पकड़ के खा ली। एकदम लाल भऽ गेलै पानिमे डूबैत डूबैत, लेकिन मजा आबि गेलै हेलैमे, एक नंबर। चलि, ई कुत्ता एतऽ बैसल है आ बकरी सबके देखियौ। देखिए, सब आराम कऽ रहल है। ई छागर अहाँके दुर्गा पूजामे 5,500।